दै लेकिन हमरा सनके कुपातर बेटा केकरो नहि दै। आँय, ई घड़ी घड़ी जे बहू से झगड़ा कऽ कऽ, आँय, आ ओकर घरवाली जे रुसि कऽ भागि जाइ है आ बादमे ठड़ा कह बाबू कनि विदागरी करा कऽ आनि दे ने। बुझियौ तऽ ई झगड़ा होइ है दुनू प्राणीमे आ विदागरी कऽ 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 हम आनि दियै, कोन मुँह लऽ कऽ जेबै? ई समधिनी की कहतै? चारिटा गायरे फैटे जे हमरा बेटीके जे अहाँके बेटा मारै है आ यहाँ अबै छी विदागरी कराबै लए। आस में हम की करू? अरे बाप रे बाप, रे बाप रे। हम बुढ़वा तोरा सुझाय नहि देलका हौ? हाँ? तोरा सुझाय नहि दै छला? ए, तोरा ने सुझा दै हौ तोरा, हैं? तू हमरा तू उठल कहै छ, तू हमरा कहै छ। किया? हाँ। तू गुरुमा पर हाथ लगबी ने? हाथ कटियो तोड़ देबा हम सुझाय। ये दै छियै तोरा आइ पावर। की बुझाइ आइ हौ? पावर देखा दै छियै। पावर? तोरा सुझाय नहि देलका? हाँ? रास्ता पर हम साइकिल सीख रहल छलियै आ तू आबि कऽ ठोकि देलहक। हाँ? की करियै हम? पहिले तू ही ने धक्का मारला। तू मारला कि हम मारलियै? नून भर के छाड़ा आ तू हमरा जे है कालन पकड़ लेलही। हे, हमरा छोट मत बुझिह, बुझ गेल? हाँ। पता है ना तोरा छोटे ने खिखिर के मोट नांगर होय एकर। ए, हाँ? छोट आ उ नंगरी हम तोरा धऽ देबा मुँह में तो सोझे एके बेर कोखिया उठबा। ई कोखिया उठबै तोरा सन सन जे है आदमी के तऽ बगेरी के जेना कंठ के मचुरै है नहि तेना मचुरि देबा तोरा हम। तोरा हम छोड़ देबा हौ, तोरा हम छोड़ देबा, छोड़ देबा हौ। हाँ? हमरा मारबह, हमरा मारबह? हाँ? अखनी हम फरिया, अखनी तोरा फरिया लै छियौ। ए, तोरा जे करे के तऽ कऽ ले। अखनी फरिया लै छियौ। रुक, समधिनी के पहिले फोन करे दे। ए, समधिनी के बजाला चाहे ककरो बजाला, ए! हम 10 को छोड़ा के बजबै छी। हमरा बगले में समधिया ना है, हमरा कोनो आन तो के नहीं बुझो, बुझली कि नहीं? अखनी तोहर बजा रहल बगला में है समधियाना? हाँ। हमर तऽ गाँव है। हम 10 को छोड़ा के फोन करै छी, रुका। हेलो। अच्छा, कुछ बा नहीं देली। समधिनी। बुढ़वा तब हम समधी बजै छी, ढोरबा समधी। अरे यो है लग से- मतलब ओहे लग अबै छलियै हम, बुझली, विदागरी कराबै लए कनिया के। ई रास्ता में ई छाड़ा के नारि बीत के है। फेर देखा मुँह से मार के बाजा। धक्का मारि देलकै, बुझली। बाप रे बाप, हमरा बुझाइ है कि जे चोट लागि गेल हाइड्रोसिन में। जल्दी कनि आबू तऽ अपने आबू जल्दी। हे, तू जकरा बजा ले, आइ हमहूँ अपना गौआ के छोड़ा के सबके बजबै छियै। हाँ। आ देखा दै छियै। जे तोरा नहि सबक थकुचबा सिखा देलियै दै तो छियौ हम। नहि आउ थकुचबा जल्दी, देलियै छोड़ा आउ के तो। जल्दी हुसैन आदमी से। हेलो मगरुआ खखलुआ, जल्दी आ तू दू चारि गो छोड़ा के लके आ एगो बुढ़वा के थकुच दिहे। हाँ, बजा बजा। देखी देख हम ले साइकिल जब सीखा चलू, आई बुढ़वा हमरा साइकिल में ठोक देलक। जल्दी आ जल्दी। हैं? दू चारि गो बांस के टोटा लऽ लिहे। ए, आइ तऽ हम फरिया लेबै। उलुर भुलुर नहीं कर। ए, नहीं। तोरा हम देखाइए देबो आइ तो हम। तोरा अरे तोरा हम की कहतो देखा सा? देबो हम तोरा। आय आय आय। हम तोरा देखा देबो। आबि रहल हो, आबि रहल हो बपैया सब। तू बुझै छी रात कि नहि एतऽ कऽ के देलकौ तब दाना तू। छी तऽ हमहूँ एतऽ के दाना छियै। ए, बुझली कि नहीं? तोरा की बुझाइ हो? की ई बुझाइ? हमर गाँव है, ई हमर गाँव। रख। तोरा हम देखाबै छियौ। ई, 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 आ! आई रे बाप रे। देखलहक? ये बाप रे बाप। और लड़बह? रे दांत काटा खानदान के तू छे, गाल में किया दांत हबक लेले रे? काटबा नहि। हैं? हम नहि ककरो जीते छियै तऽ नहि त्याग करै छियै। अबे आबे दाँत आबे तू। दी। ई के बोहो पोता है नहीं है हमरा समधी के धक्का मार देतै? आइ बोहो पोता के तो ओते पर पकड़ के चारि चोरी के मार मारबै आ बाप दादा के कर्म ने हम हेग देलियै तऽ हमरो नाम ढोरबा के समधिनी नहीं। कते दिन से बुढ़वा के छलैया पेट खराब, बुढ़वा सकै छै एक तऽ नहि। तबियत खराब है आ सब बुढ़वा आ तब के जाके देखि के के धक्का मारल मार दैया देलकै से? बोहो पोता कुत्ता खान खाउ का। कि नहि भेलैया? आइ हम ओकरा देखा दै छियै बोहो पोता के। ये तोरा ठुनकी में जेबे रे। हे बुढ़वा, तू ओहि टुनकी में जेबह। ये समझा में जेबे रे। हे बुढ़वा, समझी से। बुढ़ारी में घून पकड़ लेतौ ठीक तोरा। छी ना? तोरा घुन आइ। ठीक छी ना? की कहै छी समधिनी, ई तेहन कस के नहि छाड़ा मारलक धक्का जेना बुझाया सपारी फूटि गेल। देखी, बुझली? देखी, गे माँ गे, उठा ना गे। यौ देखी समधी ना। उठू ना यौ। हे तोरा देखी तऽ समधिनी कमजोर नहि बचेतौ। बुझलो समझेनी ने बच्चे तो अरे तोह पोता अरे पोता तो ला ए! समझ ला समझ के तो मार, मार, अरे बुढ़िया तू हमरा हमरा अथी कर दी हैं हमरा तू है, कुछ छोड़, छोड़, हैं? तू हमरा मार बुझेला बुझेला हमरा मारे ला चल बाप रे जवान में तहरा माई के कोई दांत नहीं काट लगाई बुढ़ारी में देखी त मांस बुझा छै दांत बाहर समझिनी कर केना दाँत काटि लेलकै रे बाप समझिनी अहाँके सुहाग के क्रिया हम एकर बदला लऽ कऽ छोड़बै के दाया गाल में दांत काट लेलक ये छौ चोरी कत्ती बसाला तू जवान में हमरा माई के कोई छुबो नहीं कैलक अब बुढ़ारी में तू गाल में दांत काट लिया तोरा नीक नहीं होता पर फुट्टा अहाँके गाल में दाँत काटि लेलक आँय? एकर ई मजाल अहाँके सुहाग के क्रिया ओकरा बदला लऽ कऽ छोड़बै है बुढ़बा लेकिन हम नहि जायब कथी ले हमरो दाँत काटि लेने छली छाड़ा दांत कट्टा खानदान के है की हाँ लेकिन कोई बात नहीं आई दांत मुँह पोता के तोड़ देबे बत्ती से बुढ़िया तू हमरा लगे ले मारे ले तू तू हमरा लगे माय के बाप रे ई- पता के आई तोरा माई के के छोरा ना माई के बुढ़ा के पकड़ ले के माई के पकड़ के माई के के बुढ़ा के पकड़ ले के ई- बाप खाऊ का माय के के चोरी के मारे हमरा सासू के छोड़ दे रे कर फुटा रे रे हमरा हमरा सासू के छोड़ दे माय के माई के माई के माई के माई के माई के माय के हमरा पोता के मार बैठल अरे बाप रे हम ये हटा ना ये सब मुँह पोता कर पोता झरा तोरा हम तो छोड़े वाला छियो बाप रे। तोरा हम छोड़बो टटी हाय बता के केकर बेटा छ तू ककरो बेटा छियो उल्टा ले चोरी उल्टा ले सीना चोरी माई के माई के हमरा सासू माय के ये हमरा पोता के दांत से काट लेलकै बाप रे बाप के दांत काट ले तोरा बेटी के दांत काट दी रे पोता ये माई के हमरा माई के पोता के दांत हम अपना बेटा की जवाब देब दांत कट्टा खानदान के हमरा पोता के हाथ में कीड़ा फंस जाता हमरा पोता के दांत काट लेला हाथ में से खाना नहीं अटकता ई कटहा कुत्ता खानदान के पिलुआ कहाँ के जेना कटहा तब हम ना कुत्ता पिलुआ को हमरा मारली बुढ़िया तोरा हम बढ़िया से चिन्है छियो जाइ छियो हम हमरा मामा के बजा के रे माथा पर दू चार गोरा के बजा के हम तोरा घर न आइ ये पिटवा देलियो घर पर जाके तब हमरो कहिए आगे पीछे पका के देखे तेरा दांत में कीड़ा फंस जाता मुंह में घाव फंस जाता रे कटीवा खाना नहीं घोटा रे सारा तुआ अरे मारी दांत कट्टा देखे सर खानदान तो के सब दांत सर तो सब दांत झबला कुत्ता ले काटे है ते काटे है देखिए भुटवा सर बन तोरा। बुढ़िया कोनो तोरा हम चिन्है नहीं छियो तोरा तो हम बाद में देख लेबो जा रहल छियो लबड़ा मामा सबके बजा के आबै दोनों पेट खाओ की के बेटा जो ना रे आबै छियो मामा आर के बजा के बेटा अब तो घर पर जाके न पिटवा देलियो तोरा मौसमतिया सबके के बेटा। तो हमरो नाम अथी ने सुना हमरा है घर में तू मजा कला चलिए हमरा मौसा के हो नाना के हो मामा पूरा के हो खानदान के बोला लिया सबके कर में हेक देबा चौर में दोगा देखा दे छियो ना तोरे सियान रहो पंजाब में आइए। तरकारी के से अथी खेले हो अरे हमर सियान रहत हम हां अकेले बेचै का छै तरकारी की करबी अकेले देखा दे छियो ना आबै छियो पहिले हम मामा आर के बजा के आब पूरा खानदान के ई नान टा के जनावर आ तीनू जे है समधी के समधिनी के जे है, अधमौगत कऽ देलक साथ में पुतहुओ के चलथिन बाबूजी चलू घर बाबू, समधी जी घर चलू। कथिन बाबूजी दांत काटे वाला बात केकरो नहीं कहबै नहीं बाबूजी, बड़ा केना लज्जा कहबै? वाला बात है ई बुझली की नहीं आ ओ हमर धवा भऽ के न काटि लेलक हन समधी दुआरे बात के खत्म कर समधी जी। आँय साइकिल उठाओ चलथिन दांत बाबू, काटल के चलथिन। कहीं बिखो नहीं लग गेल हो भिंडी चलबे जाय पर झराबे ले ठीके है देखा उठाओ लेब साइकिल उठाओ चेक करवा लेब एक बेर साइकिल घुमाओ बुझियौ अलखिन ते कोई बड़ा ई फोन खाली हमर छाड़ा हमरा फोन फेर करती दै रहे हम आबै छी तऽ रास्ता में लै ले आयती फोन तो कर देते रह चाहे केकरो भेजा दितियै धिया पुता के लाबे ले चल भिंडी भिंडी के भुजिया में कोई की रोटी बना देबै चल। बाबू ई के बड़ छाड़ा पसंद के है। चलते हमरा ई सब बात सुने पड़ै है चल ई आपस में दुनू प्राणी झगड़ा कऽ लै है आ कनिया रुसि कऽ चलि अबै है घर नैरा तऽ आ किया हमरा ने समझ- बाद में कहै कि बिदागरी करा के लागल किया ने समझाबै छथिन अपना बेटा के आँय घड़ी घड़ी केते मारि दिन पीट बर्दाश्त करै करबै है बाबूजी तारी पी कबै या दारू पी कबै या मारि पीट करैया तहिना कहथिन हम केना रहबै आँय वएह तऽ कहै छी रे बौआ आ दुनू प्राणी के की बात है की नहीं से हमरो पता लगे दै है एको बेर तहिया से फोनो तोनो नहीं कैलक हमरा तऽ अपने नैहरा में मन लगैत रहैया लेकिन की करू चलि जेबै तऽ फेर मारपीट करत ताहि दुआरे हम नहीं जाइत रहै छियै माय नहीं जाइत भोरे दैया भोरे केकर मुँह धऽ कऽ उठली जे एहन भेल एक्सीडेंट हमरा छौड़ा ओ कऽ देलक ओकरा तऽ नीक नहीं होतै। छी। अगर हमर ई वीडियो अहाँके नीक लागल होय तऽ हमर जियो मिथिला कॉमेडीके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक सेहो करब आ हँ एतबे नहि, बेल आइकन सेहो दबा देबै। एहिसँ की हैत कि हमर नव नव वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत आ पहिने अहाँ सब देखब खटगर मिठगर वीडियो।